बाइक चलबैत काल, स्कूटी चलबैत काल वा साइकिल चलबैत काल अहाँ सबके खिहारने अछि कि नहि कुकुर? ई अनुभव जीवनमे एक ने एक बेर बाइक चलाबऽवला या साइकिल चलाबऽवलाके रहबे करै छै। मुदा कहियो गौर केने छियै जे ई कुकुर बाइक या स्कूटीके पाछाँ किया दौड़ैत अछि? एहिके पाछाँ कारण छै, कुकुर अपन क्षेत्र छुटियबै छै पिसाब कऽ कऽ। ओहिना ठीक ओहिना यदि पार्किंगमे राखल बाइक छै तऽ ओहि बाइकपर भऽ सकैए जे ओहि बाइकके चक्कापर कुकुर पिसाब केने होइ अपन क्षेत्र छुटियाबऽ लेल। जँ ओहे बाइक अन्य जगहपर जाइ छै तऽ दोसर ठामके कुकुर तऽ नहि चलि आयल से कहिकऽ भूकै छै या पाछाँ करै छै। सङ्गे एकटा आरो वैज्ञानिक कारण छै जे कुकुरके बाइकके बल, ताहिपरसँ ओकर आवाज, ओकर चक्का आकर्षित करै छै। ओ आकर्षणके कारण सेहो कुकुर बाइक, स्कूटीके पाछाँ दौड़ै छै। सङ्गे ओहि बाइकसँ भऽ सकैए जे कोनो अन्य कुकुरके ठोकर लागल हुए, जाहिसँ घायल भेल हेतै या मरल हेतै, जाहिके बादमे ओ कुकुर ओहि बाइकके दूर दूर धरि पाछाँ करै छै। ई विचार करबै तऽ कुकुर किया पाछाँ करै छै से सहजे बुझि सकै छी। दोसर एकटा कारण जे चक्का जे घुमैत रहै छै, बाइकके आवाज सेहो कुकुरके आकर्षित करै छै। सङ्गे ओ बाइकके जे देखबै तऽ बाइकके आवाज कखनो कऽ कुकुरके डरबै छै। जँ अहाँके बाइकके आवाज नमहर अइ तऽ ओ कुकुरके डरबै छै। ओहि डरसँ सेहो कुकुर बाइकपर घुरै छै, नहि कि अहाँपर भुकै छै। कतेक गोटे सोचै छै जे हमरेपर हमरे देखि कऽ खिहारैए, से नहि होइ छै। ओ बाइकके आवाज या तऽ ओकरा आकर्षित करै छै या तऽ डरबै छै। तैँ यदि बाइक एहन अवस्था बाइक चलबैत कालमे यदि कुकुर खिहारे तऽ हड़बड़ायके नहि चाही, ओकर गति नहि बढ़ाबऽके चाही, बरु धीमा कऽ लिअ आ कुकुरके जाइके प्रतीक्षा करबाक चाही।